हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम दानेदार मोतीचूरके लड्डूके रेसिपी लऽ कऽ एलहुँ जे सबके पसन्द होइ छै ई लड्डू। आओर एतऽ वीडियोमे लास्ट तक बनल रहब, हम बनबै लए जा रहल छी। एना 1 कप हम लेलियै कच्चा मूँग, जे होइए मूँग दालि खेरही, एकरे हम कच्चामे दरड़ि लेलियै बिना उलायल। दरड़ि कऽ एकरा बढ़िआँ जकाँ धो कऽ सुखा लेने छलियै, बढ़िआँ जकाँ सूखि गेल छै। आओर एकरा हम पिसबै, यानि एकरा बेसन तैयार करबै। चनोके चनाके तऽ ढेर खेने हैब, लेकिन एकर हरियरका मूँगके एक बेर दोस्तो जरूर बना कऽ खाउ, बहुत ही टेस्टी बनै छै। आओर एकरा पाउडर फॉर्ममे तैयार भऽ गेलै, यानि पीस लेलियै बेसन, बढ़िआँ जकाँ तैयार भऽ गेलै, यानि बढ़िआँ जकाँ पिसा गेलै। सूखल रहै छै, जतेक सूखल रहै छै ओतेक बढ़िआँ बेसन तैयार होइ छै। आ एकरा हम चालनिमे दऽ कऽ चालि लेबै, किएक तऽ एहिमे जे मोटका दाना रहतै चाहे बचल जे रहतै छिलका उलका हल्का फुल्का, ओ बढ़िआँ जकाँ हटि जेतै, जाहिसँ कि लड्डू बनैमे आसानी हेतै। आओर देखियौ, एतऽ मोटकाके कोइ चीजमे यूज कऽ लेबै। आओर एतऽ बेसन, ई बेसन जे लगभग 200 ग्राम छै, 200 ग्राम लेने रहियै। एहिमे हल्का हल्का पानि, नॉर्मल पानि दऽ कऽ एकरा हम मिक्स कऽ लेबै, जाहिसँ कि एहिमे लंग्स गुठली नहि रहतै। एकरा घोल बना कऽ तैयार कऽ लेबै। आओर ई घोल हम ज्यादा ने गाढ़ा रखबै ने ज्यादा पतला रखबै, मीडियम रखबै। आ फेरो जरूरत छलै, ताहि दुआरे हल्का आओर पानि दऽ देलियै। आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ लगभग 3 से 4 मिनट तक मिक्स करबै, जाहिसँ कि बढ़िआँ जकाँ घोल तैयार भऽ जेतै। आओर दोस्तों, वीडियोमे लाइक करब, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब आओर लास्ट तक जरूर देख लेब। आओर एकरा 15 मिनटके लेल हम ढाँकिके छोड़ि देलियै फूलै लेल। तब तक एना लोहियामे घी लऽ लेलियै आओर घी गरम भऽ गेल छै। आओर एहिमे सबसँ पहिले बादामके दऽ देलियै। बादामके बाद एहिमे काजूके दऽ देलियै, किएक तऽ पहिले अगर काजूके भूजि लैतियै आ तब बादाम दैतियै तऽ काजू जरऽ लगै छै। आओर एकरा लगभग 1 मिनट तक धीमिए आँचपर एकरा भूजि कऽ, सुखलो भूजि सकै छी, भूजि कऽ आ तब एना एहि लोहियामे हम घी दऽ देलियै गरम होइ लए। लगभग तब तक ई 15 मिनट भऽ गेलै। आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ मिक्स कऽ लेबै, फेरो मिला देबै घोलके, किएक तऽ 10 मिनटसँ 12 मिनट तक फूलै लए देने रहियै। एकरा 1-2 मिनट तक बढ़िआँ जकाँ मिला लेलियै। देखियौ, पेस्ट बढ़िआँ जकाँ घोल बनि कऽ तैयार भऽ गेल छै आ बहुत ही सिम्पल आओर आसानी छै। दोस्तो, एतऽ हम छनौटा लेलियै झाँझ। आओर एकर दा जे छेद जे छै ने, से कनि नमहर छै। हम नमहर लेबे केलियै, किएक तऽ मोटगर दानावला जे छै हम लड्डू बनेबै तऽ मोटगर दानावला सभके बहुत ही पसन्द अबै छै। आओर एहिमे हल्का तेल घी लगा लेलियै। आब एतऽ घियो गरम भऽ गेल छै, या रिफाइंड कोइ भी तेलमे बना सकै छी, सरसो तेल छोड़िकऽ। आओर एहिमे हल्का हल्का हम झँझरीमे दऽ कऽ, देखियौ, एना कऽ कऽ चम्मचसँ देलियै, जाहिसँ कि एक साथ अगर गिरतै ने तऽ चिपकि जेतै। ओहि दुआरे एकरा धीरे धीरे प्रेशर दऽ कऽ, प्रेस मतलब दबा कऽ बुन्दिया बनबैके छै। देखियौ, आओर कतेक नीक मोती जकाँ बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर एकर तऽ सभके बहुत ही पसन्द अबै छै। आब एकरा हम निकालि लेबै, जाहिसँ कि एक्स्ट्रा तेल घी रहतै। छनौटेमे हम निकाललियै ओ चालनिमे। आओर एहिके बाद बुन्दिया एक बेर भऽ गेलै, ई दोसर बैच छियै। दोसरो बैचके हम निकालि लेबै। एनाहिए कऽ कऽ 3-4 बैच कऽ कऽ, यानि 3-4 बेर छानि कऽ बुनियाके जे जतेक छै बेसन, तकर हम बुनिया तैयार कऽ लेबै। देखियौ, एना बुनिया तैयार भऽ गेलै। आब बहुत ही क्रिप्सी आओर बड़ तैयार भेलै। एहिमे अगर इच्छा यऽ तऽ कलरो दऽ सकै छियै, लाल, पीला, हरा, लेकिन हम एतऽ बिना कलरेके बनेलियै। आओर एना काजू बादामके मोटगरे कुटि लेलियै। एकरा पीसो सकै छी, लेकिन कुटल रहै छै ने, ताहिमे दानेदार जकाँ रहै छै तऽ बढ़िआँ लगै छै। आओर तैयार भऽ गेलै। आब एना हम कढ़ाही लेलियै लोहिया। लोहिया गरम छैहे, तेल निकालि लेने रहियै। एहिमे 1 कपके बराबर पानि देलियै आ 2 कपसँ कम, यानि 1.75 कप चीनी लेलियै। हम चीनीके एतेक घोलबै जाहिसँ कि चीनी बढ़िआँ जकाँ घुलि जाय। आओर एहिमे कनि केसर दऽ देलियै हल्का कलरके लेल, जे कलर भऽ जेतै तऽ बढ़िआँ। आ 3 से 4 हरी इलायची कुटि देलियै। एहिमे कुटलाहा मरीचो लऽ सकै छियै, किएक तऽ मरीच रहै छै तऽ बढ़िआँ रहै छै, लेकिन हम नहि दऽ सकलियै, भुलि गेलियै। आओर देखियौ चिपचिपा हल्का जहाँ चिपचिपा हेतै तब एना गैसके ऑफ कऽ देबै हमरा जादा तारके चाशनी नहि बनबैके छै किएक तऽ बुन्दिया जे छै तऽ बुन्दियो पीतै चाशनी तबे लड्डू बनतै आओर देखियौ एकरा बढ़िआँ जकाँ हम 3 से 4 मिनट तक मिलेबै, जब तक मिलेबै जब तक कि चाशनी सूखि नहि जाय। आओर गैस ऑफ छै, ओहिपर हम एकरा मिला रहल छियै। मिलबैत मिलबैत अपने सूखि जेतै चाशनी आओर बुन्दिया जे छै सब चाशनी पी लेतै। आओर एना काजू बादाम जे कुटलाहा छै, ओ दऽ देलियै। आओर दोस्तो, एतऽ हम बहुत ही सिम्पल तरीकासँ बनबै छी। सभ कोइ ओना बनेबे करै छथिन, हम अपना सिम्पल तरीकासँ बहुत ही कम समयमे बना कऽ देखबै छी। अगर हरियरका मूँग यए तऽ ओकरा कच्चा दरड़ि कऽ सुखा कऽ राखि सकै छी। जब मन लड्डू खायके मन दानेदार, तऽ एहि हमरा तरीकासँ बना कऽ एकरा आसानीसँ राखि सकै छी। आ बहुत ही कम समयमे ओना लड्डू बनि कऽ तैयार होइ छै। बस बेसन जे रहै छै, एकरा पहिलेसँ तैयार कऽ कऽ रखबै तब कोइ दिक्कत नहि छै। एकरा हम जादा ठण्डा नहि हुअ देबै, बस आधा ठण्डा हेतै। आओर पूरा ठण्डा हेतै तऽ कड़ा भऽ जेतै, तऽ बुन्दिया भऽ जेतै, लड्डू बनि कऽ तैयार नहि हेतै। आओर ई गरम रहतै तबे हल्का चिपचिपा आबि गेल छै, हल्का चिपचिपा रहबे करतै तबे एकरा हम लड्डूके बनबै। आओर एतऽ हम नमहर नमहर लड्डू बना रहल छी। आओर दोस्तो, चनाके तऽ चना उड़ीद आरके तऽ ढेर बेसनके लड्डू खेने हैब, लेकिन हमरा तरीकासँ एक बेर हरियरका मूँगके, ओना मूँगो दालि बाजारमे मिलै छै तकरो बनै छै, लेकिन एतऽ हम घरके मूँग जे होइए गोटावला, ओकरा दरड़ि कऽ हम बनेने छी लड्डू। सभके बहुत ही पसन्द केलखिन आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भेलै। पूजा पाठ सभमे बना सकै छी, ओना बनबे करै छै। फेरो मिलब दोस्तों अगला वीडियोमे। Thank you, धन्यवाद।